नमस्कार, टुडे टॉक में अपने संपूर्ण गोटे के स्वागत करे छी। हम चांद हम सब समय संदर्भिक बात के लग उपस्थित रहे छी कार्यक्रम में। अखन जनकपुर धाम में हाल में जे सुन चांदी व्यवसायी जे करे वाला व्यक्ति छथिन संजय पायल ज्वेलर्स में प्रहरी जाय छै, छापा मारे छै। ओहि के क्रम में जे छै से विवाद भेला के बाद जे प्रहरी में और सुन व्यवसायी जे संघ छनि आ ओहिमे कही जे जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ के अध्यक्ष सुरेंद्र भंडारी पर जे जखन घटना के क्रम में उनका जे चोट सेहो लगे छै, कपार फूटि जाय छै। आ विशेष कऽ के जे घटना केना भेलै जे एहि के हमसब सेरो में रहि कऽ बातचीत करे के प्रयास करब। आ ई कोनो नया घटना नहीं छै, सुन चांदी व्यवसायी संघ के संगे सब पहिनहु जे छै से एहन घटना घटि चुकल छै। तऽ आखिर किया जे छै से ई घटना बारम्बार घटै छै, तऽ एहि के क्रम में हमसब आइ बातचीत करे के लेल बजेने छियनि जनकपुर धाम सुन चांदी व्यवसायी संघ मध्य प्रदेश के अध्यक्ष पवन कुमार ठाकुर जी संगे। हुनका संगे हमसब एहि घटना के बारे में विस्तृत जानकारी करब आ की यथार्थ दिन घटना के छलै से हुनका संगे बुझे के प्रयास करब। अपने के स्वागत छै। धन्यवाद। हाले जे जनकपुर में ओ दिन सुन चांदी व्यवसायी संघ बीच और प्रहरी बीच झड़प भेलै, इमे की जानकारी छै अपने के विशेष कऽ के? देखियौ, हम सब सुन चांदी व्यवसाय संग हम सब सुन चांदी से आबद्ध ही है ना, कारोबार करै छी। सुन चांदी एगो रॉ मटेरियल हो गेल, लेकिन ओहिसँ जे उत्पादन गर गहना होइ ओहिमे विशेष कऽ के हमसब फोकस कऽ के जे है से काम करै छी। आओर रहि गेलै कथी अपनेके ओहि दिनाके जे घटना अचानक जे है से पुलिसके कोन सुराकी भेलै, केहन भेलै, नहि भेलै पता नहि। ओ सब जे है से हुनका दोकानपर गेलै, ओ बेचारा मतलब ओकर अवस्था नहि नीक छै। एगो रहै नहि कि चल ई सबल व्यापारी है, बहुत पुरान व्यापारी है, ई कारोबारी ढंग से और बहुत अच्छा करैवला कारोबारी है, तेहनो नहि। सामान्य परिवार से ठाकुर ठाकुर है, हजाम जाति के हजाम छथिन ओ। लेकिन ओ जे है से कुछ दिन या कुछ महीना पहले जे है से वही पेशा में वो आई बेचारा नए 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 दुकानदार करलक आ ओ जे है से धनतेरस के दिन चलिए। अब धनतेरस में प्राय जते भी व्यवसाय छै जनकपुर में, चाहे वो सोना चांदी वाला होय, चाहे वो पीतल के या भाड़ा के या तंबा के या स्टील वाला है ना, विभिन्न प्रकार के ई दुकानदार सब धनतेरस के दिन जे सामान नेपाल में उपलब्ध नहीं भऽ रहल, नेपाल में ओकर मैन्युफैक्चरिंग न, लेकिन वो की भेल अहाँके पारी से, सीतामढ़ी से, जयनगर से, पटना से आ 20,000 25,000 50,000 मतलब और दुकानदार सब मिला के जे जेना हनुमान जी के मूर्ति भऽ गेलै, सरस्वती जी के मूर्ति भऽ गेलै, लक्ष्मी जी के मूर्ति भऽ गेलै, दिया भऽ गेलै, अगरबत्ती स्टैंड भऽ गेलै। तऽ अपना सबके समाजमे कि कम पैसामे जे है से भाड़ा बर्तनके अब जकरा नहि ओते पॉकेट एलाउ करै तऽ ओ सब कीन लेलक धातुमे। आ जे सबल है, कनि सबल है, जे सोना चाँदी लेबे लागी चाहे है, ओहि कोइ पायल लेलक, कोइ बिछिया लेलक, कोइ हथशंकर लेलक, कोई डरकस लेलक है ना, आ कोई सोना के सामान वगैरह विभिन्न जेकर अपन पॉकेट जेहन एलाउ करिए ओहि प्रकार से वही धनतेरस के दिन जे है से लोग प्रचित करिए। तो वह सामान जे है से वो कुछ सामान जे है से बाहर बाहर वाला यहाँ के प्रोडक्शन न ई तऽ हमहूँ कहब। फिर जितने सामान जे पुलिस बरामद कऽ के लऽ गेलियै ओहिमे फेरी सब बाहरे के ऐसनो बात नहीं है, है ना। जब पुलिस सब जाकर आ उनका तिजोरी में से जे सामान निकलकै आ ओ जे काउंटर पर जे धेले रहे, तऽ हम सब जानकारी भेल तऽ हमसब पहुँचली, वही हमहूँ पहुँचली, ललिते जी रहा पूर्व जो बान संघ के, वही हमसब पहले हमरा ललित आबे से पहले हम पहुँचल छलियै। हम जब टोल पर देखलियै तऽ एज अध्यक्ष होइके नाते जे से हम हुनका देश के प्रतिभा केलाके बाद हिनका कहली कि सर यो सब के हो, तऽ हमरा की कहैया थारो यो चोरी गरेर ल्याएको सब, चोरी गरेर ल्याएको। तऽ एक तऽ ई तनिका जे शब्द जे कहलखिन ओ हमरा कनिका छू गेल कि हमर व्यापारी साहु महाजन दुकानदारी कऽ के बेची है आ तेकरा अहाँ ठाढ़े चोर की छी। तऽ हम कहलियै यो चोर हो कि डाका हो, कसरी तपाईँले चोर भन्नु हो? तऽ कर छरेर ल्याएपछि चोर भएन, तऽ कर छरेर ल्याएपछि ओकरा नजरमे चोर भेलै, लेकिन तरीका तऽ गलत भेलै, कहेके शैली जे है से कनिका उनका भैया है ने? नहि, ओ दोसरो प्रकारसँ कहि सकै छलियै, लेकिन डायरेक्टे कहलकै कि यो यो चोरीको सामान हो। हम ठिक छ, यसलाई के गर्नु पर्ने, के हो त? यो सबै म अहिले जिल्लामा लान्छु। हम जिल्लामा तपाईँ किन लानुहुन्छ? यो सामान ठिक छ, यसमा मैले हेरिरहेको छु, यो स्थानीय प्रोडक्सनवाला पनि सामान हो, केही बाहिरको पनि सामान हो। ठिक छ, तपाईँ लानु होला, बस्नुहोस्, यो सामानको पहिला लिस्टिङ गर्नु। तपाईँ यहाँबाट के लानुहुन्छ, कति मात्रामा लानुहुन्छ, कति ओजनको लानुहुन्छ भने तपाईँ यी बस्नुहोस् र हाम्रो रोबरमा चाहिँ यो सबै गर्नुहोस्। त्यस पछाडि कुन सामानको हाम्रो पासमा बिल छ, त्यो सबको पासमा कुन सामानको बिल छ वा कुन सामानको बिल छैन। बिल पनि जुन हामीहरूको जुन कारोबार जुन हामी गर्छौँ नि, प्रायः बिल हाम्रो एकाउन्टको पासमा रहन्छ, एकाउन्टेन्टको पासमा रहन्छ। अहिले एकछिनको लागि म तपाईँको यो औँठी हो, एकछिन यो तपाईँकै सम्पत्ति हो, ठिक छ? म तपाईँसँग अचानक बिल मागिदिन्छु भने तपाईँ के भन्नुहुन्छ? त्यो बिल त छ त मेरो घरमा छ, त्यो त्यही हो। त्यो बिलहरू त हाम्रो एकाउन्टेन्टको पासमा लगाउँछ नि, तत्कालै ठाउँको त ठाउँ त बिल हुँदैन। त्यो बिलको लागि त समय चाहियो नि, समय पनि नदिने, त्यहाँ मुचुल्का पनि नबनाउने, जब सामान हालेर सोच्दाखेरि त हामी सबै गरिसकेका छौँ, सबै लिक परि गरिसकेका छौँ, हामी सबै तोलजोल गरिसकेका छौँ भनेर भन्ने। तनाव केना उत्पन्न भेलै? तनावग्रस्त केना? तनाव यही बात सब हम सब जे सम्झाबै छलियै हुनका, कहै छलियै नि कि भाइ यो यसरी गर्नुहोस्, यसलाई मुचुल्का बनाउनुहोस्, तपाईँ मुचुल्का बनाएर हाम्रो रबरमा सामान चुक्याउनुहोस्, यकिन गर्नुहोस् सामान तपाईँ ठिक छ, सामान लानु होला, एउटा पाटो लान दिनको पक्षमा हामी छैनौँ, तर लिएर जानु अवस्थामा छौँ भने हामी तपाईँले सहयोग गर्छौँ, हैन? तर यकिनन हुनु पर्यो कि कुन सामान बाहिरको, त्यो यकिनन हुनु पर्यो। यतिकैमा हामी गर्दाखेरि कुराकानी गर्दाखेरि ललित पनि आयो, ललित पनि कुरा सम्झायो। डिएसपी साहब चाहिँ अब नयाँ नयाँ आउनु भएको थियो, उहाँ भर्खर 3 दिन भयो आएको, उहाँलाई कति के थाहा थियो थाहा भएन, मलाई त्यो थाहा भएन, तर उहाँले हाम्रो कुरा पनि सुने, स्थानीय जुन सामान थियो त्यसको पनि कुरा नसुने, र अचानक बोरामा कस्यो बन्दुक, यसरी के चाहेको छ, बोरामा कस्यो बन्दुक चाहिँ अब नि जिल्लामा जाउँ, दिल्लीमा चाहिँ आउँछ, जे हुन्छ दिल्लीमा हुन्छ र भन्दाखेरि अब बन्दुक चिरिआएपछि अब त्यतिकैमा के भयो, बाहिर मास धेरै खराब है, कारिगरदेखि लिएर हाम्रो व्यापारी सबै र टोल महल्लाको पनि सरसमाजको पनि देखि जहाँ कुनै घटना हुन्छ भने स्वाभाविक रूपले पनि समाजहरू पनि त्यहाँ एकट्ठा हुन्छ, त्यहाँ मान्छे हजारौँको सङ्ख्यामा मान्छे भयो। अब त्यो हजारौँको सङ्ख्यामा मान्छे एकदम होर्डिङ गरिरहेको थियो, मान्छेहरू होइन सामान लिएर जानु हुँदैन भने यहाँ बसेर पहिला सामानको यकिनन गरौँ, मुचुर्दा गर, केही नगर्ने। त्यसैमा के भयो तपाईँको त्यतिखेर फेरि त्यो हाम्रो जनकपुर उद्योग वाणिज्य सङ्घको अध्यक्ष सुरेन्द्रजी त्यहाँ आउनुभयो। सुरेन्द्रजी पनि राम्रै कुरा दिनुभएको छ उहाँलाई, नराम्रो कुरा, किनकि यो त व्यापारीको नेता हो नि, यो त हाम्रो नेता हो नि, हामी त स्वीकारेको छ नि नेता। त्यो उद्योग वाणिज्य सङ्घको अध्यक्ष जब उहाँले सम्झायो बुझायो, अब उहाँलाई रिसिबिसीमा होस् कि कसरी होस् घोप्ट्याएर, गर्दनमा घोप्ट्याएर बाहिर थाप्नु। अनि बाहिरको जुन पुलिसहरू थियो त्यसलाई एक्कासी जाइ लात जुत्ता त्यो लट्ठीले हिर्काउनु थाल्यो। अनि त्यतिकै खेरमा के भने लाठी भाँडाभाँड पुलिसले गर्यो। अब लाठी भाँच्दाखेरि मान्छे त्यो त तितिरबितिर भयो, भागाभाग भयो। त्यतिकैमा अरू जुन पुलिसहरू जुन थियो त्यो पुलिसको काखले समातेको थियो, त्यो सामान राखेको बेग एउटा पुलिस, त्यो पुलिसलाई हात निकालेर लगातार लछार पछार गरेर त्यसको बेचारा श्रीमती महिलाले पनि त्यो पुलिस जेन्ट्स पुलिसले पनि हातपात गरेछ, हैन? हामीहरू उहाँलाई भनेको हौँ कि हेर्नुहोस् यो महिला हो, तपाईँ आउनुभयो भने महिलाको लागि त महिला पुरुष आउनु पऱ्यो, तर तपाईँ जस्तो गर्नुहुन्छ यसो नगर्नुहोस् प्लिज, मैले रिक्वेस्टै गरेको उहाँलाई, हैन? त्यसैमा उहाँले पनि समातेको थियो सामान मन लिएर जानु दिन्न भनेर, तर त्यो तार जबरजस्ती सामान लिएर रोडमा चाहिँ भाग्यो। अब भाग्दाखेरि पछाडिबाट त्यसलाई लखेट्यो। यो दृश्य बडा दुर्भाग्यपूर्ण हो, पुलिस भाग्नु, पछाडिबाट व्यवसायीहरू लखेट्यो, यो बडा दुर्भाग्यपूर्ण हो। जे नयाँ दोकानदार है ओकर पैन नम्बर है, ओकर पैन नम्बर है, हमसब देखले छी ओकरा से पैन नम्बर है, हमरा सबके सदस्यता बनल है, तेकर जे है से ओकर प्रमाण है, ओकर काँटा के जे है से जे नाप तोल से जे है से ओकर सबके प्रमाण है, तो इत्यादि प्रमाण है। आब रहि गेल कथी बोर्ड लगाबैवला बात। बोर्ड लगाबैके चाही। ओ नया दोकान देलाके कारण तत्काल बोर्ड नहि लगेले छलियै। बोर्डके लागि ओ एस्टीमेट कऽ के, ओकर लम्बाइ चौड़ाइके एस्टीमेट कऽ के, जहाँ तक हमसब हुनकासँ पुछलियै तऽ कहलकै कि ओ ऑर्डर दिया देथिन। किने लागि तऽ किनबे केलियै, हम कहाँ कहै छी कि नहि किनलियै, ओ तऽ किनबे केलियै ने। लेकिन हुनकर हुनकर कनिआँ कहलक से हम नहि कहब। सामान तऽ ओ कहींसँ ने कहींसँ किनले हइ, या ओ काउंटरपर किनौ है ने, या ओ बाहरसँ लेले आबौ, तऽ कहींसँ ने कहींसँ तऽ परचेज तऽ कयले हइ। तऽ परचेज करके तऽ हुनका पासमे बिलो होबऽके चाही ने। तऽ बिलके लागि देखेके लागि, बिल खोजैके लागि ओकरा तऽ टाइम चाही, कुछ नहि चाही? तऽ उहे टाइम नहि देलखिन, उहे टाइम देबऽके चाही ने। सबसँ पहिले ओ जे महिला जे कहै छथिन, महिला दोकानपर नहि बैठै छै, ओ अपने नहि बैठै छै, हुनकर गार्जियन दोकान चलबै छै। महिलाके कते मालूम रहतै, बुझलियै? आब कहीँ गार्जियन ओहि टाइममे नहि रहल होतै तऽ घरके हमहूँ सब आब नहि रहै छी दोकानपर, तऽ धियापुताके बैठाके धियापुताके कते बात पूछि के बातके ज्ञान होइ, तऽ ओ गेल होतै तऽ ओ कहि देले होतै, भाइ अहाँ सामान बेचै छी, तऽ ओ कहले होतै कि हम किनले छी। अगर ओ गार्जियन रहितै तऽ ओ डिटेलमे ओहि हिसाबसँ जे कहितै। ओ एगो बात भेल जे पुलिस कहि रहल है, से एगो बात भेल। दोसर बात की की भऽ गेल अहाँके, जे पुलिस जे कहि रहल है कि जनकपुर उद्योग वाणिज्य संघके अध्यक्ष सुरेन्द्र भण्डारी आके तऽ हुनका से माहौल बिगड़लै, ई गलत बात है। हमर सबके अध्यक्ष सुरेन्द्र भण्डारी, उद्योग वाणिज्य संघ के अध्यक्ष, व्यापारी के अध्यक्ष सुरेन्द्र भण्डारी व्यापारी के समस्या के समाधान करे के लागी हमर सबके अध्यक्ष नहीं समाधान करते तऽ केकरा हमसब दोसर कहाँ जेबै? आ सुरेन्द्र भण्डारी नहीं अथी होइया समस्या के समाधान करे तऽ दोसर गोरा अथी होइया। सुरेन्द्र भण्डारी आज धरि होइया, हमहूँ सब मौजूद छलियै। सुरेन्द्र भण्डारी बढ़िआँ बात कहलकै यऽ, सुरेन्द्र भण्डारी ओकरा अड़लै यऽ, सुरेन्द्र भण्डारी पुलिस के ओकरा सहयोग केलकै यऽ। लेकिन पुलिस पुलिस सब कोन हिसाब से हमर सबके अध्यक्ष के जे है से कूट पीट केलक, ई बड़ा दुर्भाग्य दुर्भाग्य। ई घटना से हमसब असुरक्षित आ दमक केलियै। अब हमरा सब अब हमरा सब सुन चानी के सहाय संघ के बात नहीं रह गेलै, अब जनकपुर उद्योग वाणिज्य संघ के बात रहि गेलै। तऽ वही हमसब जनकपुर उद्योग वाणिज्य संघ में हमसब साथी सब बैठ के सलाह कऽ के सी डी ओ साहब के जे संसद ज्ञापन पत्र दिली, डी एल ई साहेब हमसब ज्ञापन पत्र देनी। बोदातमे जे से अहाँके प्रधानमंत्री जी के तरफ से हो गेलै, आओर जे से प्रधान पुलिसके प्रधान कार्यालय जे होइ ओहोमे गेली, उद्योग उद्योग वाणिज्य संघ काठमाण्डू ओहोमे गेली इत्यादि। जे है से ई सब पदार्थमे जे है से गेली, मुख्यमंत्री के पास सेहो गेलै है ने, इत्यादि। ई सब पदार्थ आओर जानकारी मिलेगी है ने। एहिमे हम एगो बात आब की कहै ला भी चाहब, देखियौ, छापा नहि मारू, अहाँ इंक्वायरी नहि करू से हम नहि कहब, लेकिन ओकर एगो तरीका होइ, सभ्यता होइ। ओ सभ्यता ओ तरीका अहाँ नहि अपनेलियै तकरे ऊपर ई सब कुछ भी हो है ने। अहाँ जे है से मतलब जबरदस्ती केकरो सामान बातो नहि बुझबै या जबरदस्ती सामान लऽ जेबै है ने, तऽ ई तऽ केना दिन बाद ई नहि होबऽके चाही। हँ, जेना अखन ई सी घटना सब जे सृजना भेलै, एहिसँ अखन अहाँ सबके केहन जे छै से प्रभाव पड़लै व्यापार पे? सबसँ पहिले की कि हमर सबके धनतेरस खतम भऽ गेल। सबसँ पहिले हमर सबके धनतेरस एहिबेर बाजारमे हमहूँ सब जे है से अपनामे आकलन केलियै, अपना व्यवसायी सबसँ संवाद केलियै, व्यापार हमर सबके आधा से घटि गेल। कारण ई एहिसँ एक राति पहिले पूर्वके जे सन्ध्याके जे घटना भेलै, ओहि घटनासँ सम्पूर्ण व्यापारीके मनोबल टूटि गेल, मनोबल टूटि गेल कि काल्हि हमहूँ कोनो सामान बेचब तऽ हमरो सामान उठा कऽ लऽ जायत। ओहि डरसँ, ओहि डरसँ जे है से जे व्यापार होबऽके चाही ओ व्यापार जनकपुरमे करी जनकपुर सुन चाँदी व्यवसाय संघके बड़ा भाग्यपूर्ण ई बात है, एहिके कारण भेली। अगर ई अगर नहि भेल रहिती तऽ सब सही दे खुला मन से खुला दिमाग से कारोबार के कारोबार के पीता व्यापारियों के मतलब की होइते फायदा होइते आ राजस्व भी के फायदा होइते। ई अभी एहि खेला से दुनू के घाटा है, बहुत बहुत बड़ा क्षति भी। अब अभी से अपने मांग की छै? अब हमरा सबके मांग, हमरा सबके मांग ये है, हम जे हम सब ज्ञापन पत्र में जे हम सब बंधागत जे लिख के देले छी जो वाणिज्य संघ के मार्फत, ओहि पर निवेदन करबै संबंधित निकाय ओहि पर गहन विचार करे, विचार करे और आंतरिक आंतरिक देश से ओकरा अनुसंधान होई। अगर वो व्यक्ति ओहि प्रकार के ओहि मानसिकता के या ओहि विचार के अगर फेला पड़ी है या है तऽ सम्बन्धित निकाय ओकरा पर कार्रवाइ करे। आओर नहि अगर पर नहि अगर पड़लकै तऽ उद्योग वाणिज्य संघ छठि के बाद। अच्छा, कोनो पक्ष आ तऽ प्रहरी पक्ष गलत होइ, हाँ, आत्मा चाहे व्यापारी पक्ष गलत होइ, जे जे होइ ओकरा अनुसंधान के दायरा में जाके चाही, जे गलत हो कार्रवाई कार्रवाई हो। आओर नहि अगर भेलै, नहि अगर भेलै तऽ काल्हि छठि के बाद जाहि प्रकारके आन्दोलन होतै ओहिमे हम सम्पूर्ण, खाली सोना चानी व्यवसाय संघ नहि, एहिके जतेक उद्योग वाणिज्य संघके बाकी के संगठन तथा संगठन छै, ओ सब आदमी मिलके एकजुट रूप भऽ के हमरा सबके जे आन्दोलन पड़तै से हमसब करै रहैत अछि। ई जे सुन चांदी जे व्यवसाय करबाक लेल एहिमे की नियम छै अपने किया तऽ एकटा पसल के संचालक अपने सेहो छियै? एहिमे नियम एहिमे कुछो नहि, नियम ये अहाँ अगर व्यवसाय कर लागी चाहै छी, नेपाल सरकारके नियम है ओहि अनुसार अहाँ फॉलो करू। लाइसेंस लिअ, लाइसेंसके प्रक्रिया है, आंतरिक राशि कार्यालय के पैन नंबर लिअ, घरे भी मिला के ओकरा घरेलू से पैन घरेलू से इजाजत लिअ, सम्बन्धित ओकर जे से खाता है ओहि खाताके जे है अपने नाप से इजाजत लिअ, आओर अहाँ अपन पूँजी शो करबै छी, ई पूँजीके अहाँ टैक्स दै छी है ना, ओहिके प्रतिमे लेके अहाँ कारोबार कर छी तऽ ओहो होइ। आओर एहिके दिक्कत ई आब दोकान खोलि लेबै तऽ खाली दोकान तऽ नहि रखबै, ओहिमे सोना चाँदीके सामानो होबऽके चाही, तऽ सोना चाँदीके सामान अहाँ सोना की बैंकसँ सोना मिली तऽ सोना कीनू, बिलवला सोना मिली, बिलवला सोना कीनू, बिलसँ काम करू, बिलपर सामान बेचू, आ हिसाब किताब अपन रखू, एकाउंटेंट रखू, हिसाब किताब रखू, आओर नेपाल सरकारके जे सिस्टम है ओहि सिस्टमके फॉलो करू। जेना अपने के संघ सुन चाँदी व्यवसाय संघ के जे अपने अध्यक्ष छी, यदि ओहन अखन जे घटना छै, जे घटना एकटा एहन भऽ चुकल है जे विभिन्न ठाम में एकटा चर्चा पर चर्चा के विषय बनि चुकल छै कि जनकपुर धाम में एकदम सुन चाँदी एते तक लोग के मालूम छै कि जे बंदे भऽ चुकल छै, आ ओमे गोली चलनाइ छोट छिन बात नहीं छै, गोली चलनाइ है ना, व्यापारी और प्रहरी के बीच में झड़प होनाइ, ई चीज सबसे कतौ ने कतौ जाकर नेगेटिव एकटा बात उठि रहल छै। यदि वास्तव में अगर व्यापारी जे यदि दोषी हेतै तऽ ओ संघ केहन ओकरा पहिले जे छै से सजाय दै छै। अगर वास्तव में अगर एही में अगर देखल जाय अखन जेना बात आबि रहल छै कि बिना सबके जानकारी ओना अनुसार अखन भए चुकल छै जे बिना मतलब अहाँके बिल बीजक के जे छै से व्यवसाय कऽ रहल छथिन, ओ एकटा बात छै। दोसर ओहिमे बोर्ड नहि लागल छै। अगर वास्तव में यथार्थ अगर बाई चांस अगर संजय जी अगर गुनेगार भेलखिन जे पायल संजय पायल जोरस के जे संचालक छथिन, तऽ संघ पहिले ओ की करतै ओहिके? संघ पायले ज्वेलर्स के नहीं, इस सोना चांदी से आबत जितने भी दुकानदार है, जितने भी व्यवसाय है, इस सब के हम मतलब निवेदन करै छी, निवेदन करबै कि अहाँ बिल बिना बिल बीजक के कोनो काम नहि करी। सामान अगर परचेज करै छी, सामान अगर खरीद करै छी, ओकर बिल लिअ, सामान अहाँ बेचै छी ओकर बिल अहाँ काटि कऽ बेचियौ। बिना बिल के सामान, बिना प्रमाण के सामान अहाँ अगर रखबै तऽ अहाँ फॉल्टिंग पड़ब है ना, फॉल्टमे पड़ब। काल्हिके दिनमे ओहिपर आंतरिक राष्ट्रीय कारोबार कार्यालयसँ कोनो आदमी आयत, ओ स्रोत खोलत, बिल खोलत, बिल नहि मिलत तऽ उठा कऽ अहाँके जे जायत, आ ओहि सम्बन्धी जे कानून है ओहि कानूनके दायरामे आके जे से कार्रवाइ। हजुर अखन देखला प्रहरी के तरफ से अखन 2 दिन भेलै, कोनो पहल आयल तऽ आयल छै कि नहि आयल छै अपने? नहि, हमरा सब हमरा नहि कोनो पहल नहि। सेटा होइ छै जे बैसबै बात दे मतलब छलफल करी अथवा हमरा ओहि दिन जनकपुर दो पानी जे संघ संगे सेहो हो चुकलै, अपने एकटा सुन चाँदी व्यवसाय संघ के अध्यक्ष मधेश प्रदेश के छी, ओहि के अनुसार से कोनो एहन प्रकार के छलफल अथवा निष्कर्ष में जाके कोनो बात नहीं। अभी तक हमरा ओहि घटना दिन दिन ओहि घटने दिन ही हमरा करे रहे, तब जिलामे आउनुहोस् त्यहीँ बसेर गर्नु होला, अब ओहिना नहि गेली, माहौले रही गड़बड़ तऽ जाइके कोनो बात नहि। ओहिके बाद फेर हमरा ओहि सम्बन्धमे फोन हमरा नहि केलक। एते हमरा जानकारी, एते जानकारी हमरा अबैए कि ओ मुचुल्का तऽ नहि उठेले छली, ओ मुचुल्का बिना मुचुल्केके सामान लऽ गेलै। लेकिन पढ़ी तऽ रहल छै 7 केजी 700 ग्राम। ओ न कहि रहलै, अब 7 केजी कि 10 केजी कि 5 केजी हमरा सबके सामनेमे रहिती तब ने हमसब बुझतियै। लेकिन प्रहरी के अनुसार जे अगर हमसब सामान अगर कौठान से नहि अबै छै तऽ प्रहरी विफल भऽ जेतै। नहि तऽ प्रहरी विफल केना भऽ जेतै? हमसब तऽ कहले छलियै अहाँ सामानके लिस्टिंग करू, फोटो उटो सब घिचली है ना, लेकिन काजमे अवरोध डालल गेलै से हुनका सबके। नहि, काजमे काजोमे नहि अवरोध डालल गेलै। अहाँ जे सिस्टम छै। से भीड़ केना और चीज में जेना देखल जाय अग्रदेव जी, अखन स्वाभाविक छै यदि वास्तव में पीड़ित जे भी होई वो अखन जे भेलै ई सब बहुत बड़का एकटा दहलाबऽ वाला घटना छै। अगर और चीज में देखल जाय तो अखन के जे अवस्था देखबै तो बहुत बीमारी सब ई धनतेरसे में अपने के काइन रहल छै, जेना किराना दुकान के होई अथवा फूल व्यवसाय होई, अन्य व्यवसाय सब छै, कपड़ा पसल वाला सब, सब अखन देखबै तो इंडिया पारी काल्हि तक लक्ष्मी पूजा अगर हेतै परसों तक तो उ ओतऽ जाकऽ अहाँके सामान कीन कऽ अबै छै। तो और चीज तो बहुत ज्यादा एठाम पीड़ित सब छै आदमी सब जी है, ओहि सब पर ध्यान फेर नहीं पुगी छै आदमी के, नहीं पुगी है, लेकिन पीड़ित है, व्यवसाय पीड़ित है, अपन जीवन उपार्जन करे के लागी या जीवन चलावे के लागी है ना, तो कुछ न कुछ लोग तो करते। आ मान लीजिए छोट मोट सामान बाहर से लाकर धनतेरस में अगर बेचिए लेलकी, वैसे 10,000 5,000 20,000 रुपया कमाइए लेलकी तो गोरू पर कबाड़ी नहीं को देती। या 50 किलो 100 किलो के जहाँ कारोबार जे हुई ही मान के चलू है ना, बहुत ही जगह देखे 50 किलो के सामान पकड़ाए ले, नहीं नेपाल में पकड़ाए नहीं पकड़ाए जैसे वाला बात नहीं, तो वही पर हम थोड़ी कोनो मतलब किराना में और सुन में तो फर्क बता छै, हो जाए छै। अब किराना सुन के जे फिर पहिर के आए लागे, वो काइले अगर पहिर के जेबे तो उस सुन में फिर से सजा के जे छै से अहाँ के अथी बात। किराना में या कपड़ा में, किराना में या कपड़ा में हम कहब, अब किराना में आओ तो स्वाभाविक रूप से किराना वाला के बहुत तकलीफ है। केला की तकलीफ है कि हमरा अहाँ के एको दर्जन साबुन के जरूरी पड़ गया तो पारी से ले अबै छी। बहुत एहन घर के लोग सब है यहाँ के से चल पति लेबे के चल, यहाँ से 5,000 रुपया के सामान लेबे के तो चल पति कही जयनगर चल या घिटामोड़ चल या पारी चल ले अबै छी। तो एहन बहुत घर के लोग सब जे है ना ले अभी ओहिसे की भऽ गेलै, पैसा तऽ चलि गेलै। एहि के व्यवसाय जे है से तऽ नहि भेजी, एहि जे ओकर एक दर्जन साबुन बिकेतै, आटा बिकेतै या आरो मसाला सब बिकेतै से तऽ नहि बिकलै, जे फायदा उनका होबऽके चाही से उनका तऽ नहि भेलै, ओ फायदा तऽ पारी चलि गेलै, तऽ ओहन व्यापारी कमते नहि खानी पड़ती तो से देना बा। विगत में अब एहन घटना नहीं हुई, ओहि के लेल अपने आप केहन पहल कर रहल छी? विगत से विगत में एहन घटना होही की चाहे, हम सब कानून से बढ़ के हमहूँ सब नहीं छी नी। वही दिन के घटना थी, वो अगर तौर तरीका व्यवहारिकता में बैठ के बेचारी हिसाब से जे अगर डायलॉग कऽ के देखते थी तो कोनो समस्या नहीं थी, कोनो समस्या नहीं थी है ना। अगर वो सामान व्यवहारिक या वो सामान मतलब पानी के है या ये सामान कर छोल कर लाइल है, ये प्रमाणित अगर भ जीती कोई ये सब के सामने में भ जीती है ना, तो फिर हम उनका थोड़ी के सामान नहीं ले जाओ तो धीरे सामान ले जाओ। हम तो गौलो छी कि म तपाईँले सहयोग गर्छु जुन पारीको सामान छ नि हैन, अगर वास्तवमा यो पारीकै सामान होला भने तपाईँ लगाउनु होला, म सहयोग गर्छु त म झन् त कबै किनिने, लेकिन वो कनी व्यवहारिकता से बाहर चली गई, यही गैर कानूनी रूप से। हाँ, वहाँ वो गैर कानूनी से यानी बाहर चली, ओकरे नतीजा जे है से ही भऽ गेलै। वो अगर कहलकै ठीक छै लऽ कऽ असो, आरो पुलिस सब होइए जे एक दूगो पुलिस जे रहै होइए से मतलब जे बुझे वाला रहै, आ वो बेच बिसार तऽ बेचारा 2-3 दिन तऽ सर्वे भऽ कऽ आयल रहै ने, ओते तऽ उनका गली कुचियो नहीं मालूम छलै ने, है ना। आ उनका तऽ जे अब जे प्रशासनी में से पुलिसे में से जो कोई कॉले होते है ना, वही अनुसार से वो बेचारा के अधिकार वो आके दे से वो बातें नहीं बुझा, आरो जे रहे भैया से किनका बात पहले बुझो वाला भेलै, लेकिन एके बजे के रही ना सना चल दीना जेने नाम लीना लो तो वही के कारण भीड़ जे जी। जेना व्यापारी सबके एकटा की गुनासो आबि रहल छै, देख रहल छै एखन सामाजिक सञ्जाल में, एहिठाम दर्ता जिला के जे एसपी छथिन ओ तऽ एक दिन आगावे चलि गेल छै, लेकिन हुनको नाम आबि रहल छै ई घटना में, ओकर हाथ से ओ तऽ छेबे नहीं करे तो आदमी के ना, नहीं, ई गलत बात है। अब्बा आए, अब्बा में बहुत बात बोले, एसपी साहब चिट्ठी नहीं छोड़ गिरी थे, एसपी साहब एक आप, हमसे कहाँ एसपी साहब देना। लेकिन आबि रहल छै सामाजिक सञ्जाल अपनो हेबे देखने, अब जेना किछो मगर आंतरिक किछु द्वंद्व छलै अहाँ संगे हुनका संगे भऽ सकै छै। नहि, नहि, हमरा सबके एसपी से, एसपी साहब से हमरा सबके आंतरिक कोनो द्वंद्व नहि चलक, आ ई एसपी साहब जी जब तक चल गेल हमरा सबके कोनो एहन दुख तकलीफ या एहन कोनो परेशानी है ना, या एहन कोनो अवरोधो नहि केले छल है ना। तऽ ई गलत बात है, अगर कोई एसपी साहब के नाम लैए है ना तो पूर्वाग्रही नाम नहीं, जे व्यक्ति हियाँ छिते नहीं छी, जे व्यक्ति हियाँ उपस्थिते नहीं छी, चीजे नहीं छी, उनका नाम लेना ही वो पूर्वाग्रही से नाम लेते हैं। कोई जी, ई कार्यक्रम के अंत में अपने की कह चाहबे? एहि कार्यक्रम के अंत में हम ये कहला चाहब कि जे घटना भेल हमरा सबके, एक हमरा हिंदू धर्मावलंबी सबके जे ई हमके धनतेरस दीपावलीके पूर्व सन्ध्यामे जे भेल, एहन प्रकारके आबैवला दिनमे नहि होइ। अगर प्रशासनके लगलै कि अवैध काम करिए, ई गलत आदमी है, तऽ ओ सब हमरो सबसँ संलयन करै। हमहूँ सब गलत आदमीके कहियो श्रेय नहि देबै, कैलाकि गलत आदमीके चलते सहियो आदमी बदनाम होइ है ने, तऽ ओहन आदमीके हमसब श्रेय कहियो नहि देबै। हम पुलिस प्रशासनके सहयोग करबै, कानूनके सहयोग करबै, ओहि हिसाबसँ अथी तऽ है ने। आगे के बेर हँसैत बटुटि कऽ लऽ जेतै तऽ ओहिपर हम सबके ठीक नहि बुझल ओकरे नतीजा। या दोसर बात कि आइ अपने बोलाके ओहि दिनके घटनाके बारेमे जे हमहूँ कुछ प्रकाश पारि देलियै, पारैके लागि अपने बोला देलियै, मौका देलियै, सो ओहूके लागि अपनेके लगाइ अपनेके टी वी टुडेके टीमके हम सहृदयसँ धन्यवाद आभार सेहो प्रकट कर लागि चाहै छी। जनकपुर सुन चानी व्यवसाय संघ धनुषा और मध्य प्रदेश के तरफ से हम अपने के बहुत बहुत धन्यवाद देव लागि चाहै छी। और संगे ई आइ काल्हि बीतल धनतेरस, काल्हि आयत दीपावली और छठ के बहुत बहुत शुभकामना के साथ अपने के नमन करै छी। और एहन घटना हमरा सबके नहि देखे पड़े, नहि सुने पड़े, एहिके लागि पुलिस प्रशासन से हम अनुरोध करै छी। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब। वास्तवमे जे एकटा नेपाल बहुत शान्ति मानल जाइ छै देश, ओहोमे विशेष कऽ कऽ जे जनकपुरमे जे एहन एहन घटना होनाइ बहुत बड़का एकटा दुर्भाग्यके बात छै, किएक तऽ सीताजीके धरती छनि आ एहिठाम सब गोटा कहल जाइ छै मिथिलाके लोक जे बड़ा बोल अनमोल होइ छै, आ एहि घटनासँ कतौ ने कतौ जाकऽ ओहोमे सबसँ जे हिन्दू सबके सबसँ पैघ पाबनि मानऽवला दियाबती आओर ई छठिमे एहन घटना होनाइ ई दुखद बात छै। चाहे दोषी जे भी होइ, जेनाकि अध्यक्ष हमसब बातचीत केलहुँ ओहि अनुसारसँ दोषी जे भी होइ, अथवा ज्वेलर्स वाला होइ अथवा प्रहरी होइ, ओहिमे छानबीन नीकसँ होबऽके चाही आ दोषी जे छै हुनका सजाय होबऽके चाही। लेकिन प्रहरी प्रति जे छै से हिनका सबके एकटा ई चित्त नहि बुझऽ सकलनि जे प्रहरी डायरेक्टे हमरा सबके बुढ़ा श्रेणीमे आबि कऽ छापा मारी मतलब केलथि, हुनका लगमे कागज नहि रहनि, तेहन प्रकारके गुनासो छै। आब सत्य तथ्य की छै एहिमे प्रहरी एहिमे जे छै से नीक जकाँ अनुसन्धान करथुन आ हिनकर बात सुनि कऽ अपने सबके केहन लागल से कमेंट के मार्फत अपने सब अवश्य जानकारी करायब। कार्यक्रमसँ अखन जे छै से हमसब विदा लेब। नमस्कार।